हम मीरा मिश्रा सब गोटाके एहि वीडियोमे स्वागत करै छी। आइ हम मधुश्रावणीके पहिल दिनक दुनू कथा सुनाबऽ जा रहल छी। अपना सबके पंचमी दिन दूटा कथा होइए, एकटा कथा होइए नाग पंचमीके आओर दोसर कथा होइए विषहरा जन्मके कथा। तऽ पहिले हम नाग पंचमीके कथा सुनायब, ओकर बाद हम विषहराके जन्मके कथा सुनायब। अहाँ सब बनल रहू वीडियोमे, हम दुनू कथा अहाँ सब सुनबै छी। चलू हम पहिल कथा शुरू करै छी। एक दिन एकटा बूढ़ी एगो धारमे स्नान करै लेल गेलै। ओहिठाम एकटा धारमे एगो पात पर 5टा से विषहाराके पुआ देखलखिन, लहलह लहलह करै छलैए। बूढ़ी माता कनि गौरसँ देखऽ लगलखिन। तखन ओ पाँचो बहिन जे विषहारा रहथिन ओ कहलखिन जे हे बूढ़ी माता, हम शिव पार्वतीके संतान छी, हम गौरीके पाँचो बहिन हम बेटी छी, हम मर्त भुवनमे एलहुँ हन जे जे हमर आइ पूजा करत, आइ नाग पंचमी छियै, तकरा धन्य धानसँ भरि जेतै, हँसी खुशी रहत, आ जे हमर पूजा आइ नहि करत तकरा हानि हेतै। से अहाँ भरि गाम घरे घरे जाकऽ कहि दियौ गऽ जे आइ हमर पूजा करत। तऽ बूढ़ी माता कहलखिन जे अहाँके पूजा केना करत सेहो अहाँ विधि बता दिअ। तऽ ओ अपन कहलखिन जे चिकनी माटि आनि कऽ घर दुआरि नीप लै लए, पोति लै लए, थुमहा बनबै लेल, नीम नेबो खाइ लए, मतलब तीत कोत खट्टा मीठा खीर घोरजर बना कऽ खाइ लए, दुआरि पर विषहारा लिखै लए, डोका आनि कऽ पीराके कपड़ामे गाय गोबरमे भगवतीके सिरमे सटै लए, भगवतीके सिरमे विषहाराके चिन्ह बनबै लेल, जेना अपना सब पंचमीमे करै छी सबटा विधि ओ विषहारा बता देलखिन। कहलखिन एहि विधि विधानसँ जे हमर पूजा करत तऽ सबके कल्याण हेतै। जकर नव विवाह भेल छनि सेहो दूध लाबा हमरा चढ़ेतथि, फूल पत्ती लऽ कऽ से हमरा आश्रय देतथि, तऽ हम कहियो किछु नहि हुनका परिवारके करबनि, हुनकर अखण्ड सौभाग्य बनल रहतनि। सबटा जेना अपना सबके होइए सबटा अपन पाँचो बहिन विषहारा बूढ़ी माताके बतेलखिन। बूढ़ी माता अपन एलखिन गाम पर तऽ सबके कहलखिन घरे घरे जे एना एना बात, हम गेल छलहुँ नहाय लए तऽ एना एना बात। तऽ बहुत गोटा हुनकर बातके मानलखिन, पाबनि केलखिन, आ किछु गोटा हुनका फूसि फटकमे उड़ा देलखिन उपहासमे जे अहिना कहै छथिन, एना कतहु भेलैए नहि केलखिन। तऽ बड़ बढ़िआँ बड़ सुन्दर जे सब पाबनि केलथि सब अपन